तोरी बहिनी ई हमरा घर के आके आबि के सिगरेट पी रहल यऽ ई छौड़ा है तऽ है के बाबू हो बाबू हो आना आना सरवा कहाँ के नहीं तन सिगरेट हम पिया दै छियौ घर के आगे सिगरेट पिया दै छियौ सौंसे दुनिया छोड़ि कऽ आ हमरे घर के गेट देखल छलौ हमरे घर के मुख देखल छलौ जे सिगरेट पी रहल छलै तऽ बात करैया ये के चमेटा ने तऽ हम चानक तऽ हम छड़ाइए देब चानक कनिया कनिया ये हाँ की भेल बाबूजी की बात कहलम की बैंक से एलिए हम बैंक से बुझलहुँ हाँ हाँ तऽ एहिमे की छै एहि पेटी में 5 लाख रुपया छै 5 लाख रुपया के माय एते जोर से बजनाइ जरूरी छै बाबूजी 5 लाख रुपया अरे हम जे जनबै ला चाहतियै तऽ हम तऽ रस्ते पेरा जनबै दियै किया हम चद्दर में झाँपि के आनलियै लेकिन बाबूजी 5 लाख रुपया कैला लेलखिन ओ कैला लेल? बुझि गेलियै बुझि गेलियै हमरा दैला हमरा दैला हम उठा के घर में रखबै आ एक एक रुपया का से खर्चा होतै बुझि गेलियै हम हिनकर बात अरे राखै ला यहाँ के देब हाँ लेकिन हम यहाँ बुझै छी। लेकिन यहाँ के ई पाई नहीं है हमर पैसा नहीं है हाँ तो फिर क्या कर छै इधर जब राखै ला हमरा दाइ- देलखिन तऽ हम पैसा क्या कर छै अरे पाई हम दाई ला आनलिए हैं दाइ ला हाँ से किया चुनमुनिया दाई नहीं है एक तो बेचारी के नाइन टा भगवान बना देलके घरो वाला बेचारा नाइने टा मिलले ओहि घर वाला के ओकरा कोनो काम काज नहीं कहू है अच्छा बेचारी हमर बेटी गरीब भऽ गेल गरीब यऽ उएह दुआरे हम सोचलियै ई 5 लाख रुपैआ हम दिए ताकि ओ कोनो रोजगार करे घर दुआरि नीक जकाँ बनाबे हमरा ओकर दुख देखल नहि जाइए कनिया देखल नहि जाइए ओ, तऽ ओनाहितो अहाँके तऽ सएह देबे करैए कमा कमा के किया? हम एक एकटा रुपैआ जोगाड़ कऽ के रखने छलहुँ बैंक में तब हम छोड़ा के देलियै अच्छा ओनाहितो दाइके फोन कऽ देलियै फोन कऽ देलियै अबिये वला हेतै फोनो चुनमुनिया कऽ देलखिन हाँ तऽ यानी कि ई 5 लाख रुपया जे हम रखबै ओहिमे से एको पैसा हमर नहि छै एको रुपैआ तक नहि यऽ अहाँके सबटा पैसा चुनमुनिया दाइ ला हाँ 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 अहाँके तऽ सएह देबे करे है ने कमा हाँ कमा हाँ के किया नहि किया अभी नहि हमर वृद्धा पेंशन वाला रुपैआ कहिया से हम रुपैआ जमा कऽ कऽ के कऽ कऽ के कऽ कऽ के ओ 5 लाख रुपैआ पुरलै हन बड्ड नीक बेटी ला अते सोचो था आ बेटा पुतोह ला कुछो नहीं नहीं कुछो नहीं छुच्छा में हम भरि जिंदगी नौकरी हिनकर बजौलिए नहीं आँय अते कऽ धऽ कऽ सब दिन दै छियै हम आ सोचै हा बेटी ला बेटिए नहीं कि हम ही नहीं आँय ये केना नहि अहाँ सबके देलहुँ आ एते राजपाट है अहें सबके है ना आ ई 5 लाख रुपैआ हम दाइके दैए देबै तऽ कोन हम अहाँके घटि जायत घटि जायत अहाँके बात जे करै छथिन कथी जमीन के धो धो के चटबै की दुनू प्राणी हम एहि जमीन के आँय बात करै ठीक छै पैसा तऽ राखि दै छियन राखि दै छियन पैसा के के दैया के दैया की राखू पैसा के हम की राखू मन तऽ करे हन ना मन तऽ 10 गो गाड़ि दू बुढ़बा के मुँह पर में 10 गो हम गाड़ि दू लेकिन की करू की करू देबै के मुँह पर हमरा गाड़ि 10टा तऽ ओहो नंगटिनिए कहेबै नंगटिनिए कहेबै बुझत भरि जिंदगी खटली हम कऽ कऽ के देलियै खाइ लए मुँहमे घ करै लए हम आ सोचै हा बेटी ला आ बेटा पुतोह उड़ि गेलै हवामे उड़ि गेलै आँय एहने एहने के कहै कुटना बुढ़बा एहने एहने के कुटना दोगला बुढ़बा कहै के से दोगला एक नंबर के दोगला है के बेटी ला अते सोचे हा आ बेटा पुतोह ला कुछो नहीं कुछो नहीं रुको ना हम ही छियै ठेठा तऽ देब ठेठा तऽ देब हम बात करे हा के बात की बाजै छियै ये कथी बन बना रहल छी घरमे आँय डाइन सीखै छियै डाइन डाइन सिखैया डाइन बात करैया कोनो चीज जे हम अपना बेटी ला सोचू तऽ एनाहिते अहाँके भनभनी धऽ लैया भनभनी धऽ लैया भन भनाइत रहता जाइ छी नहि हमरा बाबू फोन केने छलखिन हन देखै छियै कथी लए बोलेलखिन छै बाबू आइ चुनमुनिया गे गोर लग छै बाबू कथी लए आ बोलेलहा नीके रह छै नीके रह आइ कथी लए बोलेलहा छै गे कथी ला बजेबो हैं तोरा तऽ सबटा बात कहबे केलियौ फोन पर से हम दाइ बैंक पर आयल छियौ 5 लाख रुपैआ छोड़ा के आनलियौ तोरा दुआरे। हमरा दुआरे? हाँ। अच्छा। ओ जे 5 लाख रुपैआ जे देबौ, ओहिके जुगता के रखिह, घर दुआरि बना लिह, कोनो हेतै तऽ रोजगार खोलि लिह। ले मान तू बैस के ओ धंधा चलैह, बुझलह? ठीक है कोनो बाबू। बढ़िया धंधा खोलि लिह। कटघारा बना लेब की? कटकारा छोड़। तऽ? गे, कोनो कपड़े के बिजनेस करिहे, कपड़े के बढ़िया नफा हेतौ। अच्छा, ठीक छै। राखै लए देने छौ भौजी के। ठीक छै। देखै छ बाप बेटी में कते मेल, कते मेल जे है से बापे बेटी, भैया भौजाई तऽ कुछो नहीं है के, कुछो नहीं। रहू न, हमरा की मतलब है के। काल्हि खुना पैसा देबह ने, तऽ तोरा हम दऽ एबह घर पर। ठीक है, ठीक। हाँ, तोरा सासुर के हम पहुंचा देबह, हम साथे रहब। ठीक। आ भौजाई से मिल ले, भौजाई से मिल। भौजी, गोर लागै छी। अच्छा, नीक रहो। कखनी एलियै? कहबो नहि केलियै एको बेर। अखन तऽ एबे तऽ छियै। अच्छा, आबिते छै। ओना तऽ भौजी के किया खोजबै? भौजी तऽ आन घर से आयल छै ने, ताहि दुआरे। ई कोनो बात भेलै भौजी? नहि, आन दिन अबै छै तऽ भौजी ये, भौजी ये, कहाँ छी? आ एक बेर पुछबो तऽ केली? बाबू मिललखिन दूरा पर तऽ हम कोनो घर में रहै छै घसियाल तऽ की पूछत, की पूछत, बात करैया। दाँत नहि पीसत, दाँत हिनकर झड़ि जेतनि, बुढ़ारी के दाँत छनि। हमरा तऽ बाजिए ने दैया, बाजिए। ई सब छोड़ू, आ कहलू कि दाइ एलै हन, खाना पीना बना दियौ, खाना पीना बना दियौ तऽ जाउ तऽ। खाना पीना, खाना पीना हमरा बुते नहि होते बनबल। हमरा बोखार लागि गेल यऽ। बोखार लागि गेल यऽ? मन खराब यऽ हमरा। सही में ये हम हमर बेटी दमाद जे आबे कहियो तऽ यहाँ के नहि तऽ बेमारी धऽ लैया, बेमारी धऽ लैया। बेमारी धरो हमर दुश्मन के। लोग के तबियत खराब नहीं होय है? नहीं होय है? हिनकर बेटी दमाद के हमरा कौन मतलब आय? ई कुछो करो, पूरा घर घर बेच के दऽ दो ना, हमरा कौन मतलब या? दऽ दो उठा के सबटा, हम नहीं रे में रहब। इएह तऽ अहाँके एगो दिमाग में घुसल रहैया। कहे नहि कहावत में बात करैया, विनाशकालीन विपरीत बुद्धि। एकरा विपरीत बुद्धि भऽ गेलै। विनाश के पारा लिखा गेला तोरा की? हाँ हाँ लिखा गेला। जड़ जेबै रावण जी का हम, जड़ जेबै, लंका में आगि लागि जेतै, लागि जाउ। लागि जाओ, लागि जाओ। केने राता आइ नहि बनेबै तऽ खाना? हमरा होते नहीं होत, हमरा तबियत खराब छै, बुझलखिन ना? ठीक है, अहाँ जाओ, जाओ, घरे में रहू, सुतू गन, जाओ। तऽ कथी करतै तऽ? जाओ ने। तऽ कथी करतै? दाइ, एनिया बा, एनिया बा, छोड़ दा। एकरा से हम जते मुंह लगा तेते हमरा झगड़े भऽ जाए, झगड़े भऽ जाते। एनिया बा। हम बड़ लड़ाकू, हमरा सिंह निकलल है लड़ेला नहीं। की कहै छै हमरा तऽ? पागला कि नहि? श्याम जे चढ़ा बढ़ा के रखने हन न, से हम श्यामो के आब तोरो देखा देबह हम। की करबी, एहने दिमाग के है। आब ओकरा की कऽ सकै छै? चल, बमापुर वाली कनिया लग चल। उ जे खाना बनबैत हेतै ने, ओकरे कहबै, सीधा पानि देबै आ कहबै बना देतै, दुनू बापूत खा लेब। तऽ सुन ने, हम कहै छियै से। की कहै छै? नहि होतऽ ने तऽ भौजी पैसा लेना तऽ जल छै, तऽ ओकरे दऽ दह ने सब पैसा। गे, ओकरा कथी के दऽ दियै? कथी के दऽ दियै ओकरा? हैं, पैसा ले उ जलत? ओकरा जलला से की हैत? गे, हमरा की हैत? चल। ठीक छै, चलो। चल बमेपुर वाली भौजी न, ओकरे कहबै, सीधा पानि दै छी कनिया, आ कनि दुनू बापूत के हमरा बना दिया खाना। ठीक छै, चल। बमापुर वाली कनिया। हाँ बाबूजी। की करै छियै? खाना बनाबै छियै। खाना बनबै छी? जो जो, कनि मिला मिला। गोर लागै छी। चुनमुनिया दाइ। हाँ, गोर की लागै। हाल समाचार है? नीके रहो, नीके रहो। की हाल समाचार है? ठीक छै। की हाल समाचार? केना केना एलियै? बाबूजी फोन केलखिन ने तऽ हम एबो केलियै। की कहै छी कनिया, की कहै छी? अहाँ तऽ हमरा पुतोहु के बारे में जानबे करै छी। आँय, कोन किरदानी के है उ? से तऽ जानै छियै। ये कोनो बात जे अपना बेटी के लेल सोचब तऽ उ से नहीं होय देत, नहीं होय देत। की कहै छी, आइ हमर कथी बेटी भेलन से कहथिन आब तब अहें ने। सब कहियौ, कोना हम गलती करै छियै? आइ हमर बेटी गरीब जे है, तेना हम पैसा से मदद करै छियै एकरा। से तऽ बेचारी 5 लाख बड़ रुपैआ सोचलियै दऽ दै छियै, ताकि घरो दुआरि नीक बना लेतै आ कोनो कामो काज रोजगारो कोनो खोलि लेतै बढ़िआँ ई जकाँ। तऽ ठीके कहलखिन। बेचारा के घरो वाला नहि कमाई है आ बड गरीब है बेचारी। की करतै? बापे न करतै, दोसर के करतै? के देखतै? के देखबैया? जब तक जिंदा छी तब तक हम बेटी के देखबै। नहि कानत, काने से नहि कुछ होय वाला है, बुझलखिन? बियाह भऽ जाय ककरो हाय। कोई नहीं, दुनिया में कोई केकरो नहीं, भाई भौजाई। रहैया कखनो कखनो। नहि कानत ना। अखन तऽ देखियौ अखन बेटी या चल कहलियै खाना चढ़ा दियौ आ से मुँह चमका के कहै कन हमरा बस के बात नहीं, हमरा बीमारी धेने या। हिनकर पुतोह लेकिन बड हरजैया छन, जब जब बेचारी आवे है तब तब ओ कलेश खाना करबे करै छन घर में, बुझलखिन? ताहि दुआरे यहाँ न गेलहुँ। की बनबै छियै? घिरा के सब्जी? घिउरा के तरकारी बनाबै, चना के दाल धो के। अच्छा तऽ कनि हे हमरो बाप बेटी ला बना लायब कनि बेसी के। अच्छा ई चिंता नहीं करत। हाँ। दू पेट कते खैथिन, ओना ओ 3-4 आदमी के खाना बनबे करे, आ 2 आदमी के लगा देबै तऽ हमरा कोनो कमि जायत? हाँ, हाँ, आँय, कोनो हम आन छी हन नहीं, जे नहीं, से तऽ इनका से हम भेदभाव रखबन? हमरे दियाद छथिन ना। आँय? ओनाहितो कुछ होइया तऽ अहें लग आबै छी। सएह ने। लेकिन बेचारी अहाँ बड़ नीक आदमी छी। चूल्हा ना अलग भऽ गेलै हँ। सही बात। हम तऽ एके छियै सब आदमी। दाइ। आँय। कनि लाइक भीड़ दिहऽ। अच्छा कोइ बात नहि, हम कऽ लेबै, कऽ हम लेबै, बाहरे चिन्ता मे नहि छियै करू। बैसल। ठीक छै, जा। बाहरे मे बैसै छियै, कनिया मनिया लग की बैसी चूल्ही जा ना। बाहर बैठल। हाँ। जाउ भौजी, हम काट। कनि लाइक भीड़ हम दहऽ। काटि देने छियै, अहाँ बैठू ने, एते दिन पर एलियै अहाँ हमरा कामे करै ला। ओने ताबे चूल्ही लग देखो ने हम काटि। अच्छा कोइ बात नहि, हम देख लै छियै, अहाँ चिन्ता नहि करू, बुझलियै? मचाने पर बैसे के देखक, इहो तऽ कनिये मनिये छै। आँय, एकर कते सुन्दर बोली स्वभाव छै, आ एक हमर पुतहुआ छुच्छे आइगे उगलै है मुँह से, छुच्छे आइगे उगलै है। ओकरा ने कोनो बातो बाजब सेहो ने बाजै दैया, सेहो ने बाजै दैया, मुँहके बात मुँहेमे राखि दैया। की करू भगवान, केहन पुतहु दऽ देलक से नहि जाय। कहलहुँ पुतहु आयत सुख देत, एहि सुखके बदला दुख दऽ रहल यऽ, दुख दऽ रहल यऽ। गे दाय, गे दाय, पता नहीं हमरा ससुर के दिमाग में की घुस गेल है, नहीं घुस गेल है से नहीं जाए। बेटे ला 5 लाख रुपया आनि के देलकै हमरा धरे ला कि लिया कनिया, और इहो कहि देलकै कि ई पैसा अहाँ के नहीं, हमर बेटी चुनमुनिया ला बोलू, और हमर बेटी छोट खुटिया तेहने ओकर सिया छोट खुटी के छै, ताहि दुआरे ओ कोनो काम तऽ कर सकतै नहीं, तऽ ओकरा देलकै या पक्का पिटाबै ला, बिजनेस करे ला पैसा कहाँ ना देतै 5 लाख रुपया। आँय, हमरा हाथ में 5 लाख रुपया आ ओ पैसा हमर नहीं के दैया के दिया। कते शरम के बात छै, कते शरम के बात छै। केहन हमर बुढ़बा छै, कहीं फुटौना लखबा धरौना टुनकी वाला कहीं के नहीं। तहन की करिए हम, की एहन करिए जे कि 5 लाख रुपया ओहि ननद के नहीं आ हमर भऽ जाय? की हम करिए? कुछ ना कुछ तऽ करऽ पड़तै, लेकिन की करू, केना सोचू, केकरा कहू? हे भगवान, हमरा तऽ छाती दूध दालि के फटैया, दूध दालि के हमर छाती फटैया। केकरा कहिए? आँय, के दाय, के दाय, ई बहु पोता के हा? आँय, हमरे दुहार पर में आबि कऽ सिगरेट पी रहल है, धुकि रहल है मन सँ। आँय आँय, रुक तो कनी रुक, सिगरेट पीबे के मजा निकालै छै। हे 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 हे, सिगरेट तू कैला पिए छी? कैला पिए छी? कैला जे कैला गिर जाइ छै तू? आँय, कैला कैला? कथी कहली? आपके ससुर मारत। यानी कि ऐसे पहले तो तू मार खेना छलिए, हमर ससुरो मारल का? ओ आ तू मार खाइ छी, तोरा कोनो फर्क नहीं पड़े हाउ? नहीं पड़े छै फर्क। अच्छा, ई छोरबा मार खाइ है, एकरा कोनो फर्क नहीं पड़े है। आइ हमर ससुर मारल के, हमहूँ मारलियै, तब कोई फर्के नहीं पड़े है, तो बड़ी काम के आदमी लगै छै। हाँ, अच्छा एक बात बता, तोरा कतबो कोई मारतौ तो फर्क नहीं पड़तौ? नहीं पड़े छै फर्क, कतबो मारे छै। ओ तऽ हम जे तोरा मारि खाय ला कहबो तऽ तू ला तैयार होबिहे? ओ तैयार भऽ जेबै। अच्छा ठीक, एगो काम छै, बुझलिही ना? ताहिके खातिर भऽ सके तऽ मारि लग सके, तऽ उ काम करे के तू कते रुपया लेबही? काम करे के 20 रुपया। हाँ, 20 रुपया? अरे वाह, तब तऽ बड काम के छै, बड काम के छोरा छै। कैला कि बेवकूफ अनहरा एक नंबर के छै। अच्छा ठीक, लेकिन एगो बात कहियो तोरा खोलि कऽ, की कहै छी बुझलिही हमर कोन काम करे के छै से तोरा हमरा घर में से 5 लाख रुपया चोरी करे के छौ। चोरी करी की? 5 लाख रुपया। आ मारि खेबै तब कते दे? चुप न तू। देखिए, हाँ, इहो बात है, अगर तू पैसा लऽ कऽ भागि गेलही तऽ बल्ले बल्ले। हाँ, अगर तू पैसा लऽ कऽ पकड़ा गेलही तऽ थल्ले थल्ले। जल्दी जल्दी बोझी में मर गई। तऽ तू कहली तोरा कोनो फर्के नहि पर। अच्छा, तब वो गोल अनहरा कुत्ता, तोरा हम मारि खेला कहलियै तऽ तू हाथ किया घसै छै? बियाह करलक तोर ने कहलियै आँय? अच्छा, एक बात बता, कोनो दिक्कत तऽ नहि हो ना? नहीं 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 नहीं, नो नो नो। अब दिक्कत के बारे में पूछ रही नहीं, कहलियै कि सोहाग बना ले से हाथ मरे जाए। हट, हट। अच्छा, ठीक है, ई बात तऽ कहि देलियौ, बात कहि देलियौ, लेकिन एक मिनट, अतिया उठ, अतिया आ जाता। हमर ससुर आ हमर ननद घरमे नहीं, बुझली ना? ओ। आ ओ पैसा हमर बुढ़बा हमर ननद के देतै, बुझलियै? ओ। ताहि दुआरे चाहै छी ई पैसा चोरी करा लो, ताकि ई पैसा सारा के सारा हमर भऽ जाए। आ एक मिनट, ई पैसा तू चोरी कऽ के पता कतऽ रखबिही? हे उ झाड़ी देखाय होत होत होत। ओ ओ ओ ओ। वही झाड़ी में तू पैसा रख दही, ठीक? ठीक। लऽ कऽ नहि भागिए बौआ। आ हमर ससुर आ अते सुते, हमर ससुर आ ननद अते सुते, बुझले? हाँ। ओ। आ हम हैया एहि घरमे सुतै छी, एहि घरमे। ठीक। पैसा हमरे घरमे चौकी तरमे है। चौकी तो? चौकी तरमे। हम केबाड़ी खुले छोड़ देबो। एक केबाड़ देखै छी? हाँ, देखै। हमर घर के। हाँ हाँ। ई केबाड़ के हम खुले छोड़ देबो। ठीक। चुप्पे चापे अइहे, केबाड़ आराम से खोलिए, कियाकि बुढ़वा सब अते सुतल रहते, बुझला? केबाड़ के आराम से खोलिए, आराम से केबाड़ खोल कऽ आ चौकी तर में पैसा रहतो रखल, तो वएह चौकी तर में से पैसा लऽ कऽ तू चलि जा चुप्पे चापे। ठीक। काम भऽ जेतौ ना? ओ, बोल। आराम से ना? ओ। पक्का? ओ, पक्का। भागि जेबही तऽ? बल्ले बल्ले। आ पकड़ा जेबही तऽ? ठीक। थल्ले थल्ले। तऽ बौआ, याद रखिए, ठीक है? हाँ, ठीक ठीक। अच्छा, हमर ससुर आ ननद अबिते रहतै, किया तू अहिला नुका कर अलिबेस्टर तरमे, अलिबेस्टर तरमे। आ जखन तऽ ई सब सुति रहतौ, सुति रहतौ, नहि सुन हमर बात, सुति रहतौ ना, तब जाके चोरी करिहे, ठीक? ठीक। बात बुझि गेलही? ओ, बुझि गेली। ओहि कत से जो ने, ओहि कत से। ठीक है, जे। जो, घुस में घुस। हाँ, ओते रहिए। हाँ, बाप रो बा, अते बड़का टेंशन के बोझ हमरा माथा से हल्का भेल। हाँ, आब तऽ ई पैसा हमर होइसँ कोई नहीं रोकि सकै है, कोई नहीं। सारा के सारा पैसा हमरा पास अयतै आ हम धऽ देबै अकाउंट में, जमा कऽ देबै सबटा पैसा। आ तै पैसा के दालमोट, चॉकलेट, चनाचूर, मोटू पतलू सबटा खाइत रहबै, निकालि निकालि के पैसा खाइत रहबै। एक काम करै छी, जाइ छी, बुढ़वा के अबै से पहिले सुति रहै छी, नहि तऽ कहतै कथी कहतै तऽ मोगी अते देर तक जागि कऽ। हाँ, जाइ छी, सुति रहै छी हम। आय, देखा के बेटी, देखा, अपन लोक से बढ़िया पराया लोक। हाँ बाबू, बड़ नीक। कते नीक बेचारी छलै। बड़ सुंदर खाना कऽ धऽ बनल के छलै। दुनू बाप बेटी के खिया देलक। आय, हाँ, बड़ आ अपन सुंदर। अपन पुतहुआ के देख, गेला हवा कुंडी लगा के सुतै ले। की गेलै। करब बाबू, जाय दह ना, कहीं पर खा लेलियै ना खाना, लेकिन जो। बेजोड़ छलै। जो भौजी नंग जा, सुति रही है, जा। तऽ भौजी छै की? कन्या, ये ये कन्या। की भेलन? कहलू कि दाई के सुता लियो तऽ। आ, नहि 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 नहि, गर्मी छै आ हमरा चौकी पर कोइ सुतत तऽ हमरा नीक नहि लागत। गर्मी में देह में देह सटी तऽ नहि नीक लगै छै। है, यहाँ सबके की भऽ गेल? ये की भऽ गेल? हमरा बेटी के देख के झड़क मारैया अहाँ सबके। हमरा ना हिनका से लड़ऽ के नहि छनि, बुझलखिन ना? अपने लए बेटी के सुता लेथुन, हमरा नहि मतलब है ई सबसे, जाथुन। बुझ बुझ, देखलक हमरा बेटी के देखते मातर एकरा केहन बड़का आगि लेस दे है देह में, आगि लेस दे है दाई। हाँ बाबू। कहलिया कि तू चौकी पर सुति रह, आ हम अते नीचा में बिछा के सुति नहीं रहै बाबू, छी। तू ऊपर में सुति रह ना, तू एने से सुति रह, हम तोरा गोरथारी में सुति रहब, नीचा में केना सुतब? ठीक छौ, ठीक छौ, सुति रह। ठीक छै, सुत। चढ़ल है तो? चढ़ै छी। हाँ, चढ़ जा। बेटी डाटी है तऽ एकरा हम कतहु बेला दियै, कतहु बेला दियै, दोसर अङ्गना जाके तऽ खेबे केलक। आँय, अच्छा तऽ अपन अंतिम रहैत दोसर घरमे जाके खेलहुँ आ तो सुतियो खातिर ई सब केना केने रहै से नहि। चुपचाप सुत, हल्ला नहि कर। हाँ दाइ। केवाड़ी खटखटेले, केवाड़ी कथी लए खटखटेले? अरे तोरी के, गई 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 गई, उठ गई उठ गई गई गई, चोरबा गई गई, 5 लाख के पेटी लऽ के भागल जाइ छौ गई, गई पकड़ने गई। अरे सरबा, ए तू हमरा घर में केना केना घुसला रे? बाप रे बाप, बाप रे बाप। चोरबा तुम पकड़ा गेले गदिया गदिया, अब की होतै? चोरबा पकड़ा गेले, अब की होतै? गदिया गदिया, हमर नाम नहीं कहि दे। भागतै सरबा के, छोड़बै नहीं। मर जाब, मर जाब। तोरा केना पता चलो हमरा घर में 5 लाख रुपया है? तऽ हास्यो हो कि बाबूजी, की चल पेटी में हम रखने से है, पेटी तू उठा के लऽ के भागल जाइ छला है, तोरा केना पता चलो, केना पता चलो? बात बात बतबै छी, बतबै छी, हमर बतबै नाम छी। नहीं कहि दे, नाम नहीं कहि दे। गदिया गदिया, हमर डर होइया, अगर बुढ़बा के नाम कहि देलकै तऽ बुढ़बा की कहतै? हे भगवान, बचैहा, तू यहाँ बचैहा, तू यहाँ बचैहा। बस बस है, हमरा दिस ताक, हमरा दिस ताक। तोरा क्या बात हो? पुतोह बतेलो, पुतोह। पुतोह हमर नाम कहि देलकै, अब की होतै गदिया गदिया? अरे तोरी तोरी बहिनी, भागले भागले भाग गेले ना। हमरा नींद लागल अछि। हाय, नींद लागल या या मार मार गेलो। हां हाय तोरी बहिनी, ये देखा खो हो केहन है डाकनी। आय अपने घर के भेदिया सबटा चोरबा के बता देलकै, आ उ चोरबा आई डाका डाल देते ना। आया भौजी, डाका डाल देते ना। अहाँ केहन छलै दाइ के दाइ, अपने घर के भेदिया अपने लंका डाहि कऽ देलियै। दूर जाउ, केना अहाँ कहलियै चोरबा के जे हमरा घर में रुपैआ छै, चोरी करे ले आउ? सबके सब हमरे कहते, हमरे कहते हैं, हमरे कहता है ई सब जे कहै छथिन। हम कहलिए, हम कहलिए चोरबा के, हाँ कहलिए हम। दुनू बाप बेटी मिलकर जे हमरा पे इल्जाम लगाबै छथिन। हाँ कहलिए हम, किया नहीं कहिए? अहाँ एते हमरा देख के जललियै ने, हमरा देख के रुपैआ के द्वारा अहाँ के चोरियो करवा लेलियै ने। किया नहीं जालू यार, किया नहीं जालू? है अहाँ ओकर कथी के बेटी- चलबै, कथी के चलबै? आँय, हम अपन कमाई दै छलियै बेटी के, अपन कमाई, अहाँ के कमाई, अहाँ के सैं के कमाई नहि दै छलै। अपन कमाई दै छलखिन, खाइ छथिन केकर कमाई? आ खाइ छथिन हमर साँय के कमाई खाइ छथिन ना। हाँ, तेना घर के भेदी लंका डाहि देलहुँ अहाँ। हाँ, सबटा तऽ सबटा सत्यानाश कऽ देलहुँ ना। जे होइते से बढ़िया होइते, किया नहीं करिए? हम घर के पुतोह से हमरा ला कुछो नहीं, कुछो नहीं। भरि दिन के नरपन क क क क क खियलियै तऽ बड नीक, आ पैसा दैत कला में बेटी, बेटी पैसा दैत कला में नहीं। हाँ। आँय? नहीं नहीं दिए, एकरा कहने नहीं दिए हम अपना बेटी के पैसा नहीं दिए हैं। तोरा से के हम जन्मेलिया आ हम अपना बेटी के नहीं जन्मेलहुँ? जन्मेलखिन, हम कहाँ कहै छी नहीं। बियाह दान केलखिन, अपना घर में अब रहते, हमरा वैसा मतलब नहीं है। आ किया दुख तकलीफ में रहते तऽ हम नहीं दऽ सकै छी? ऐसा नहीं नहि दऽ मतलब हमरा सकै छी। नहीं दऽ सकै छथिन। खाइथिन हमरा से के कमाई, अपन कमाई देथिन बेटी के, बेटी के देथिन। आँय? अहाँ से तऽ हम बाद में फरियाब, बाद में फरिया। हाँ, हमरा कोनो मतलब नहीं हाँ, कोनो मतलब नहीं हिनका से, हिनकर बेटी से कोनो मतलब नहीं हाँ। कतौ मरो कतौ जरा कोई चोरी करो घर में नहीं मतलब है हमरा। नहीं मतलब या लुटा दियौ ना, लुटा दियौ। भगवान करे यहाँ का सोना चांदी सब सबटा लूट के ल जाए। हाँ बाबू, सोना चांदी लूटबे करे त लुटा देने त ई बक्सा ने देखा देने त ई बक्सा लोके भागि जेत के। सएह देखी गई दाई, गई दाई, घर के भेटिया लंका डा है। ऐ केहन पुतौआ भऽ गेल, सबटा बात जाके चोरबा के बता देने हेतै। आ चोरबा देखी ओकर सोना चांदी सब छोड़ के अपने पेटी लऽ कऽ भागल अपना छलै। मन से चोरबा बुझल छै जे घर में की छै, कहाँ रखल छै, आँय? चल। कि बताबै छै तब। चल, हम तोरा सासुर के हम पहुँचाइए दै छियौ ई पैसा, हम नहि राखब बेसी देर। ठीक छै, चल। नहि राखब। पहुँचाबै। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लेलियै हैं। इएह से कहल जाइ छै घर के भेदिया लंका डाहे हैं। अब कहियौ तऽ चोरबा के केना पता चललै कि एहि घर में 5 लाख रुपैआ राखल छै? औरो चीज उठा सकै छलै चोरबा हैं। आ से देखियौ हमर पुतहु केहन भऽ गेलै, सबटा बात चोरबा के बता देलकै आ चोरबा ई देखियौ पैसा लऽ कऽ भागल जाइ छलै। एहनो करबाक चाही? अरे घर के आदमी छी, कोनो बात रहए अपना मन में राखू, केकरो बताउ नहि हमरा घर में ई है ऊ है ई नहीं है, ककरो बताउ नहि। उएह की करत, सुनि लेतै जे अहाँ नाम, आ सुनलाके बाद एनाहिते सेन फोड़ि देतै, जेना घर हमरा घरमे सेन फोड़ि देने छलै तेनाहिते फोड़ि देतै। ताहि दुआरे एहन गलती कखनो नहि करब, जेहन गलती हमर पुतहु केलक हन ओहन गलती कखनो नहि करब।